अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत असक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरैक। आजुक दिन हमरा सब पवित्र पोथी बाइबिलक एकटा एहन प्रभागमे पहुँच गेलहुँ हेँ। एहि अध्यायमे बतायल गेल अछि जे हमरा सब कतेक गंभीरताक साथ परमेश्वरक वचनक पढ़ैत छी बा सीखैत छी। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पवित्र पोथी बाइबिलक के ई एकटा महान आ गंभीर अध्याय थिक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि कुरिन्थियोक पोथी तकर 15 अध्याय अर्थात पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 15 अध्याय हमरा लोकनि देखैत छी जे साधु पॉल एहिठाम ओहि बातक दोहरियाबैत छथि जे आत्मिक वरदानक सँ बढ़ि कऽ थिक, अर्थात आत्मिक वरदानक हमरा लोकनि कोना कऽ मजगूतीक साथ आगाँ लऽ जा सकलहुँ हेँ। सिद्धान्त छल ओ छल अपरिपक्वता, आ कुरिन्थियोक लोक ओहि कालमे अपरिपक्व छलाह जाहि कालमे साधु पॉल पहिल कुरिन्थियोक पोथीके लिखने रहथि। एहि बातक एहिठाम साधु पॉल बताबैत छथिन। आ तकरा बाद साधु पॉल अपरिपक्वतासँ आत्मिक महत्वक दिस इजोत फेकैत छथि, अर्थात आत्मिक वरदानक दिस हमरा सभक अनैत छथि। विश्वासी लोग कोनो नहि छलाह कि कोनो छलाह से बात हम नहि कहब। बहुत केओ कुरिन्थक कलीसियामे अविश्वासीक जकाँ सेहो रहथि, अर्थात हुनका सभक जिनगीमे मसीह के सत्यता रूपेँ प्रदानताक साथ वरदान नहि भेटल रहनि। दोसर शब्दमे हुनका सभक जिनगीमे अखन धरि प्रभु यीशु मसीह नहि बैसल रहनि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबेक, जँ अहाँके हृदयमे यीशु मसीह नहि छथि तहन अहाँ आनन्दित भऽ कऽ कोना कऽ अपन परमेश्वरक स्वीकार कऽ सकैत छी। अहाँ जतऽ रहबै ओते अहाँ आनन्दित रहबैक। ई मनुख जातिके स्वभावमे सँ थिक। आ तकरा बाद साधु पॉल महान प्रेमक अध्यायक दिस लऽ जाइत छथि आ ओ कहैत छथि कि जे सब प्रकारक वरदानक प्रयोग प्रेमेक द्वारा कयल गेल रहैक। जँ अहाँक हृदयमे परमेश्वरक पवित्र प्रेम, यीशुके पवित्र प्रेम नहि अछि, तहन अहाँ अपन आत्मिक वरदानक प्रयोग कोनो अनर्गल बातमे कऽ सकलहुँ हेँ सेहो भऽ सकैछ। मुदा जँ अहाँक हृदयमे परमेश्वरक पवित्र प्रेम भरल अछि आ जँ अहाँ प्रभुसँ प्रेम करैत छी आ सत्य रूपेँ प्रभुके अपन हृदयसँ स्वीकार करैत छी तऽ ई बात अहाँक मनमे आबि जायत जे हम कोनो एहन काज नहि करब जाहिसँ प्रभुके दुःख होइन। हमर भाय बहिन, आजुक दिन एहि बातक ऊपर विशेष कऽ कऽ साधु पॉल स्पष्ट कऽ रहल छथि कि कोनो एहन अनर्गल काज, कोनो एहन एहि तरहक काज जाहिसँ प्रभुके दुःख पहुँचैत छनि, एहन काज हमरा सभक नहि करबाक अछि। तहन प्रभु यीशु मसीह पुनरुत्थानक दिसमे उठि कऽ एहि द्वारे अयलाह, अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि प्रभु यीशु मसीहके मृत्युमे सँ एहि द्वारा उठाओल गेलनि, जाहिसँ सम्पूर्ण विश्वासी जगतके एहि बातक ऊपर विश्वास भऽ जाइक कि प्रभु यीशु मसीह हमरा सभके सत्य रूपेँ उद्धार कर्ता छथि। एहि बातक लेल हुनका प्रभु परमेश्वर मृत्युमे सँ उठौलखिन आ हमरा सभक विश्वासक बढ़ौलखिन, जाहिसँ हमरा सभक विश्वास एकटा सत्य रूप धारण करैक। यैह मसीह लोकक जिनगी थिक जाहिसँ हमरा लोकनि बा हमरा सभक उबरबाक जरूरत थिक। हमर विचारमे हमरा सब जतऽ छी आ जाहि जाहि बातक आवश्यकता हमरा सभक अछि, एहन ओहि संसारमे केओ नहि छथि जिनका लग आवश्यकता नहि छनि बा ओ कोनो बातक लेल चिन्ता नहि करैत छथि। हम सोचैत छी एहन केओ नहि छथि। मुदा विशेष कऽ कऽ जतेक विश्वासी लोक एहि संसारमे छथि हुनका सभक कोनो ने कोनो बातक आवश्यकता सैत घड़ी रहैत छनि। एक बेर आर ध्यान दियौक कि जतेक लोक एहि संसारमे विश्वासीके रूपमे छथि हुनका सभक आवश्यकता रहैत छनि कोनो ने कोनो वस्तुके। हमर भाइ बहिन, इएह बातक हमरा सभक बुझबाक अछि, जाहिसँ हमरा सब आत्मिक वरदानमे लागल रही कि हमरा सभक प्रभु आत्मिक वरदान दैके आ हमरा सब प्रभुके महिमामे स्वयंके आगाँ लऽ जइए। साधु पौलक इएह निर्देशन एहि पोथीमे विशेष कऽ कऽ देवल गेल अछि। पौलुसक कालमे मृत्यु और जीवनक ऊपर बड़ गहन अध्ययन करल जा रहल छलैक। एहि तरहक दार्शनिक लोक ओहि कालमे छलाह जे एहि विषय वस्तुक ऊपर खूब गंभीरताके साथ अध्ययन करैत छलखिन, किएक तऽ हुनक काल रोमी साम्राज्यके काल रहैक आर ओहि काल धरि रोमी साम्राज्य अपन पराकाष्ठा पथने, मुदा ओहि कालमे रोमी साम्राज्यके समापन नहि भेल रहैक, इहो बात सत्यक थिक। मुदा ओहि कालमे बहुत विद्वान लोकसभ छलाह, दार्शनिक लोकसभ रहथि जे मृत्यु आर जिंदगीके विषयमे बड गंभीर अध्ययन कऽ रहल छलाह। मुदा पवित्र पोथी बाइबिल एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि कि प्रभुके बिनु जिंदगी निरर्थक थिक, आ जँ अहाँ प्रभुके ग्रहण करैसँ पहिनहिए संसारसँ विदा भऽ गेलहुँ हेँ तेकर अर्थ इएह भेल कि अहाँके जिंदगी अकारथे खत्म भऽ गेल। हमर विचारमे जे केओ अपन जिंदगीके प्रभुके हाथमे अखन धरि नहि देने छथि तहन हुनक जिंदगी बेकार छनि, निरर्थक छनि। एहि बातक साधु पॉल कुरिन्थोक कलीसियाके समझा रहल छथि, जाहिसँ कुरिन्थक कलीसिया एहि बातक बुझैक कि प्रभुके पुनरुत्थान अर्थात यीशु मसीहके पुनर्जीवित भेनाइ एहि बातक द्योतक थिक कि हमरा सभक विश्वास बढ़ैक आर हमरा सब अपन अपन निजी जिंदगीमे प्रभुके बुझि कऽ आगाँ चलिए। आब जँ अहाँ एहि बातक जानि नेने छी, जँ अहाँ एहि बातक सीख चुकल छी, तहन इएह कहब कि आत्मिक बातक सीखू आर परमेश्वरक पुनरुत्थानक निरर्थक नहि हुअ दियौक, किएक तऽ एहि द्वारा प्रभुके पुनरुत्थान भेलैक, जाहिसँ समस्त विश्वासी सब प्रभु यीशु मसीहके दिस खूब आशाके साथ आ विश्वासक साथ लऽ जाइक आर अपन जिंदगीके परिपूरित करैक। प्रभुके बिनु अहाँके जिंदगी कहियो परिपूरित नहि होइत। तहन अहाँ एहि अध्यायक मुख्य रूपमे चार प्रभागमे बाँटि सकैत छी, तकरा अहाँ एहि तरह देख सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग कागज कलम अछि तऽ अहाँ लिख लिअ, किएक तऽ अहाँमे सँ बहुत केओ एहन छथि जे एहि अध्ययनके बड गम्भीरतासँ लऽ रहल छथिन। हम हुनका धन्यवाद दैत छियनि। मुदा अहूँके हम इएह कहब कि अहूँ एहि अध्ययनके बड गम्भीरताके साथ लियौक, किएक तऽ ई परमेश्वरक वचन थिक, कोनो हम अपन बातक अहाँके नहि बता रहलहुँ हेँ। तहन पहिल प्रभाग थिक कि सुसमाचारमे पुनरुत्थानक बतायल गेल अछि, 1 पदसँ लऽ कऽ 4 पद धरि। दोसर बात थिक कि पुनरुत्थानक सत्यापनक मुफ्त हमरा लोकनि प्राप्त कऽ सकैत छी, तकरा अहाँ 5 पदसँ लऽ कऽ 19 पद धरि देख सकैत छी। आ तकरा बाद तेसर प्रभाग भेल पुनरुत्थानक प्रक्रिया, तकरा अहाँ 20 पदसँ लऽ कऽ 28 पद धरि लऽ सकैत छी। तकरा बाद जे चारिम प्रभाग थिक ओ थिक पुनरुत्थानक योजना आओर तकर तरीका। एहि बातक अहाँ 29 पदसँ लऽ कऽ 50 पद धरि लऽ सकैत छी। आ तकरा बाद जे चारिम बात भेल तकरा अहाँ पुनरुत्थानक शक्तिके पद आ तकरा अहाँ 51 पदसँ लऽ कऽ 58 पद धरि देख सकैत छी। अर्थात पुनरुत्थानक महत्व एहि बातक साधु पॉल बड जोर दऽ रहल छथि। हमर भाइ बहिन, जँ पुनरुत्थानक महत्वक हमरा लोकनि नहि बुझब तेकर मतलब इएह भेलै कि आजुक दिन धरि हमरा सब सुसमाचार की थिक तकरा नहि बुझलहुँ हेँ। एहिठाम एहि बातक साधु पॉल बड स्पष्ट कऽ दैत छथि। आ जिनक पुनरुत्थान भेल रहनि ओ केओ दोसर नहि छलाह, ओ स्वयं प्रभु यीशु मसीह छथि जे हमरा सभके उद्धारकर्ता थिकाह। हे भाइ सब, हम अहाँक वएह सुसमाचार बताबैत छी जकरा हम सुनि चुकलहुँ हेँ आ जकरा अहाँ स्वीकार सेहो कयने छी आ जाहि पर अहाँ स्थिर सेहो रहैत छी, आ हुनके द्वारा अहाँक उद्धार सेहो भेल अछि। आ जँ अहाँ ओहि सुसमाचारक जे हम अहाँके सुनौने छलहुँ हेँ स्मरण राखैत छी तऽ अहाँक विश्वास करनाइ व्यर्थ अछि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि सुसमाचार सुनलाक बादो जौं अहाँ पुनरुत्थानक विचारक दिस अर्थात जौं अहाँ पुनरुत्थानक बातक ऊपर विश्वास नहि राखैत छी, तेकर मतलब इएह भेलै कि प्रभु यीशु मसीहके अहाँ एखन धरि अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि कयलहुँ हेँ। एहि कारणे हम अहाँके सर्वप्रथम ओहि बातक पहुँचा देलहुँ हेँ जे हमरा लग पहुँचल रहैक, जे पवित्र शास्त्रक वचनक अनुसार यीशु मसीह हमर पापक लेल मारल गेलाह। एहि बातक अहाँ पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 15 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे बतायल गेल अछि। अर्थात अहाँ एहि प्रभागमे देख रहल छी कि प्रभु यीशु मसीह के पुनरुत्थान कोन कारणे भेलैक आ एहिसँ मनुख जातिके की फायदा अछि, एहिसँ अहाँके की फायदा अछि, एहिसँ हमरा की फायदा भेटल अछि। हमर भाई बहिन, आत्मिक रूपे सब केओ एहि संसारमे बढ़ैक प्रभुक इएह इच्छा छनि। मुदा जौं अहाँ पहिल यूहन्नाक पोथीके देखबै तऽ ओतऽ लिखल गेल अछि कि जेना अहाँ आत्मिक बातमे आगाँ बढ़ैत छी ओही तरह अहाँ समस्त बातमे आगाँ बढ़ू। यह प्रभुक इच्छा छनि। अर्थात प्रभु चाहैत छथि कि हुनक लोक, हुनक धियापुता जे संसारमे छथि ओ सब रीतिसँ आगाँ बढ़ैत रहैक। आब प्रश्न उठि रहल अछि जे सुसमाचार साधु पालक लग उजागर कयल गेल रहनि, किएक तऽ ओ कहैत छथि कि ओ प्रभुके प्रेरित छलाह। हमर भाई बहिन, हुनक काजसँ, हुनक दृष्टिसँ हमरा लोकनि जँ देखबै तऽ हमरा लोकनि पायब कि निश्चित रूपेण ओ सुसमाचारक प्रचारक छलाह आ प्रभु हुनका अपन प्रेरित होयबाक अधिकार सेहो देने रहनि। एहिमे कोनो शक नहि, संसारक जतेक पैघ पैघ विद्वान छथि पवित्र पोथी बाइबलक ऊपर अध्ययन करऽवला, ओ सब कहैत छथिन कि नहि, साधु पॉलोके परमेश्वर ई अधिकार देने रहनि, किएक तऽ एहिसँ परमेश्वरक महिमा भेलैक आ एहि बातक ओ अपना जिनगीसँ सेहो सिद्ध कऽ देलखिन। किएक तऽ साधु पॉल बड्ड पैघ विद्वान छलाह आ बड्ड पैघ पद पर सेहो आसीन छलाह। एहिके बादो ओ प्रभु यीशु मसीह सुसमाचारक लेल बड्ड दुःख उठौलखिन। आजुक दिन हमरा सभक जरूरत अछि कि परमेश्वरक सुसमाचारक लेल हमरो सब दुःख उठाबियैक। एहि बातक सत्यापन कयल जा सकैछ। पुनरुत्थानक सत्यापनक लेल अहाँ देख सकैत छी कि प्रभु यीशु मसीहक पुनरुत्थान सत्यापित भेलैक। एहि बातक साधु पॉल अपन शब्दमे एहिठाम कहैत छथि आ ओहि घटना को बता रहल छथि कि आजुक दिन धरि एहि संसारमे एहन घटना नहि घटल अछि कि कोनो मनुख मरैक आ पुनः ओ जीवित भऽ जाइक। एहि तरहक घटना आजुक दिन धरि सत्यापित नहि भेल अछि। हमर भाई बहिन, यह अजगुत बातक पिता परमेश्वर एहिठाम देखौने छथि आ एहि बातक हमरा सभक बुझबाक थिक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जाहि संदर्भमे प्रभु यीशु मसीह हमरा सभक बताबैत छथि तकरा हमरा लोकनि बता सकलहुँ हेँ। आ तहन ओ ओहि सब बातक बताबैत छथि जे बात हमरा सभक जिनगीक उत्थानक लेल खूब नीक थिक। प्रभु चाहैत छथि कि हमरा सब हुनक इजोतमे रहिएक, जाहिसँ प्रभुक प्रेम जे सत्य रूपे ओ अपना हृदयसँ हमरा सबसँ कयने छथि, हमरो लोकनि अपन पड़ोसी संगे, अपन देशक संगे, अपन समाजक संगे कऽ सकीक। ओ प्रथम कैफाक विषयमे कहैत छथि, ई तऽ सिमोन पतरस रहथि जिनका संगे सन्मुखमे प्रभु यीशु प्रकट भेल रहथि। ओ अभिव्यक्तिक घटना एहिठाम घटैत अछि, अर्थात हमरो सभक सन्मुखमे प्रभु यीशु मसीह प्रकट भऽ सकैत अछि, वा हम तऽ कहब कि परमेश्वरक पवित्र वचनक रूपमे प्रभु यीशु मसीह हमरा सभक सन्मुखमे प्रकट छथि। एहि बातक एहिठाम विद्वान सब कहैत छथिन, इतिहासकार सब कहैत छथि कि जौं अहाँ विश्वास राखैत छी तऽ परमेश्वरक वचन जहन अहाँक सन्मुखमे अछि तहन अहाँ बता सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अहाँक सन्मुखमे छथि। एहिके बादो जौं हमरा सब नहि बुझब कि प्रभु हमरासँ प्रेम राखैत छथि आ हुनक प्रेम एतेक महान छनि जकर हमरा लोकनि वर्णन वा बखान नहि कऽ सकैत छी, तहन अहाँ बुझि गेलहुँ हेँ कि प्रभुक सच रूपे अहाँ प्रेम राखैत छी। यैह एकटा आधार एहिठाम बतायल गेल अछि। किएक तऽ एहि कालमे यहूदाक मृत्युक भेल रहनि आर कैफाक व्यक्तिगत रूपमे देखाइ पड़ल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनक पुनरुत्थानक सत्यापन अर्थात प्रभु यीशु मसीह जहन मृतकमे सँ जी उठलाह तो अपन शिष्य सभक दिखाई देलनि, अर्थात 40 दिन धरि ओ अपन लोकक दिखाई पड़ैत रहलाह आ तकरा बाद ओहि संसारसँ विदा भेलाह, जाहिसँ हुनका ऊपर जे केओ विश्वास करैक ओ नाश नहि होइक मुदा अनंत जीवन पाबिक। एहि बातक ओ एहिठाम सत्यापित कऽ देलनि आ तकरा बाद ओ एहि संसारसँ विदा भेलखिन। आ पुनः ओ 500 सँ बेसी लोक सभक देखाइ देलनि, जाहिमे सँ बहुत लोक एखनो धरि छथि, मुदा किछु सुति गेल छथि। एहि बातक एहिठाम साधु पॉल 6 पदमे कहैत छथिन। आ एकर मतलब इएह भेलै कि साधु पॉलक एहन लोकसँ भेंट भेल रहनि जे प्रभु यीशु मसीहके पुनरुत्थानके बाद देखने रहथि। ओ कहैत छथि कि जतेक लोक हुनका पुनरुत्थानके बाद देखने छलखिन ओहिमे सँ तऽ बहुत लोक सुति गेल छथि, अर्थात ओ एहि संसारसँ विदा भऽ गेल छथि, मुदा बहुत लोक एखनो एहि संसारमे विद्यमान छथिन। एकर अर्थ इएह भेलै कि तकरा बाद ओ 500 सँ बेसी लोकक दिखाई पड़ल रहैत। एहि तरह हम बता सकैत छी कि इतिहासोके दृष्टिकोणसँ प्रभु यीशु मसीहके पुनरुत्थान सत्यापित होइत अछि। एहि बातक बहुत जे ओहि कालक इतिहासकार सब छलाह सेहो मानैत छथि कि हुनक मृत्यु भेलाक बाद हुनक पुनरुत्थान भेल रहनि। एहि बातक हम एहि द्वारा बाजि देलहुँ हेँ जाहिसँ अहाँक विश्वास बढ़ैक, हमर विश्वास बढ़ैक कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल एखनो जीवित छथि, ओ मुअल नहि छथि। यह बात आजुक दिन सलाहके रूपमे साधु पॉल हमरा सभक दऽ रहल छथि। ओ कहैत छथिन कि 500 सँ बेसी लोक हुनका देखने रहनि। आ पुनः ओ याकूबक देखाइ पड़लनि आ तहन सब प्रेरितक देखाइ पड़लाह आ सभक बाद ओ हमरो देखाइ देलाह। मानियो जेना हम अधूरा दिनक जन्मल रही। एहि बातक साधु पॉल एहिठाम 7 आ 8 पदमे कहैत छथि कि तकरा बाद ओ याकूबक देखाइ पड़लनि, तकरा बाद ओ प्रेरितक देखाइ पड़लनि आ तकरा बाद ओ हमरो देखाइ देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह सबके देखाइ देलनि जाहिसँ हुनका सभक ई विश्वास भऽ जाइक कि प्रभु यीशु मसीह आब मृत्युके सज्जा पर नहि छथि, अर्थात मृत्युके संगे नहि छथि, आब ओ जीवित भऽ गेल छथि। जहन हमर प्रभु जीवित छथि, जहन ओ हमरा मदद करबाक लेल तैयार छथि, तहन किएक नहि हमरा सब हुनका शरणमे आबी? एकटा बड पैघ प्रश्न उठि कऽ सन्मुखमे आबैत अछि। मुदा एतेक बात सुनलाक बादो, एतेक बातक जानलाक बादो बहुत लोक अपन अपन हृदयके ततेक कठोर कऽ लैत छथि कि ओ प्रभुक लग आबयके नाम नहि लै छथिन। साधु पॉल उठि कऽ एहि बातक कहैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जतेक लोग परमेश्वरक सामर्थ्यक बुझने छलाह ओ सब केओ प्रभु यीशु मसीहके संगे रहैत। हमर श्रोता मित्र, आब प्रश्न उठि रहल अछि कि अहाँके अखन धरि प्रभुसँ प्रेम भेल अछि कि नहि? एहि बातक अहाँ हमरा लिख कऽ पठाबियौक। हम प्रेरितमे सबसँ छोट थिकहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम कहैत छथि, ओ स्वयंके छोट कहैत छथि। एना तऽ प्रेरित कहाबैके योग्य नहि छी, किएक तऽ हम परमेश्वरक कलीसियाके सताबैवला छलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल अपन गलतीके स्वीकार करैत छथि आर ओ कहैत छथि कि जतेक प्रेरित बन्धु छथि ओहिमे सँ हम सबसँ छोट थिकहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल अपन विद्वताके नहि, अपन विद्वताके पराकाष्ठाके नहि, मुदा अपन बातक बड छोट रीतिसँ बता रहल छथि। मुदा हम जे किछु छी ओ परमेश्वरक अनुग्रहसँ छी। ध्यान दियौक, साधु पॉल कहैत छथि कि हम जे किछु छी ओ परमेश्वरक अनुग्रहसँ छी आ हुनक अनुग्रह जे हमरा ऊपर भेल ओ अनेरे नहि भेल अछि। हम ओहि सबमे छी वा ओहि सबसँ बढ़ि कऽ छी जे परिश्रम कयने छलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि अनेरे प्रभु हमरा नहि भेटलाह, हम हुनका भेटबाक लेल परिश्रम कयने छलहुँ हेँ, तैँ प्रभु हमरा जिनगीमे आबि गेलाह। ई हमरा दिस भेल, मुदा परमेश्वरक अनुग्रहसँ भेल। परमेश्वरक अनुग्रह हमरा ऊपर छल। एहि बातक साधु पॉल एहिठाम बता रहल छथिन 9 आ 10 पदमे। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पुनरुत्थानके बातक ओ स्वीकार कऽ रहल छथि आ प्रभु यीशु मसीहके पुनरुत्थानक ओ सत्यापित सेहो कऽ रहल छथिन। हमर भाइ बहिन, हमरा सब पवित्र पोथीके अध्ययनमे लागल छी आ बहुत बहुत गम्भीर बातक सीख रहल छी, मुदा हम अहाँसँ आग्रह करब कि अहूँ एहि सबटा बातक पुनः पवित्र पोथीमे देख सकैत छी वा कतहुसँ उपरा कऽ एहि बातक अपना लग राखि सकैत छी, अर्थात पवित्र पोथी बाइबिलक। अपना आपके दीन करैत जाउ, जाहिसँ आखिरी कालमे अर्थात जिनगीके आखिरी घड़ीमे अहाँ परमेश्वरक शरणमे रहब आ परमेश्वरक संगतिमे अहाँक संगति बनल रहत। यह बात स्वीकार करऽ जोग अछि। एहिठाम बतायल गेल अछि कि जिनगीमे जतेक बात हमरा सभक लेल होइत अछि ओ परमेश्वरक महिमाक लेल होइत अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि सबटा बात मिला-जुला कऽ अहाँक लेल भलाइएके उत्पन्न करत। ध्यान दियौक, अखन अहाँ तकलीफमे छी, अखन अहाँ पीड़ामे छी, अहाँक मोनमे जरूर ई बात उठैत होइत कि प्रभु कतऽ छथि, हमरा प्रभु मदद नहि कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, कुरिन्थक कलीसियाके बुझाबैत आ हमरा सभक बुझाबैत एहिठाम परमेश्वरक वचन कहैत अछि कि सबटा बातक मिला कऽ भलाइए उत्पन्न करत। जँ अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करैत छी तेकर मतलब इएह भेल कि प्रभुसँ प्रेम अहाँक भऽ गेल अछि आ यीशु मसीह अहाँक जिनगीमे छथि। जहन अहाँक जिनगीमे यीशु नहि अछि तहन हमरा लोकनि परमेश्वरक प्रेमक नहि बुझि सकलहुँ हँ। बात स्पष्ट भऽ जाइत अछि। हम एहिक बादो एहि तरह देखैत छी कि जे सब प्रकारसँ जतेक बात महत्वपूर्ण थिक ओहि सबटा बातक हमराक सभक पवित्र पोथी बाइबलक अनुसार बुझबाक अछि। हम तऽ एहि बातक जानि कऽ बड्ड दुखी होइत छी जे सुसमाचारक बिनु मुअल लोक एहि संसारसँ कतऽ जा रहल छथि। अर्थात् जतेक लोकक मृत्यु एहिठाम सुसमाचारक सुननहिये बिनु भऽ गेल छनि, ओ सभ कतऽ छथि? वा एहि बातक जवाब जहन परमेश्वर हुनका सँ पुछतैक जे यौ, अहाँ सभ ओतऽ रहि कऽ हुनका सुसमाचार नहि सुनौलिऐक? तहन हुनका पुनरुत्थानक ऊपर विश्वास नहि भेलनि, अर्थात् हुनका अहाँ अविश्वासी बना कऽ संसार सँ विदा करौलियनि, तहन हमरा सभ प्रभुक की जवाब देबै? ध्यान दियौक एहि बातक, की हमरा सभ प्रभुक सन्मुख मे ठाढ़ भऽ सकैत छी? जहन ओ हमरा सभ सँ पुछताह कि अपन पड़ोसीक अहाँ हमरा विषय मे नहि बतौलियै, किएक नहि बतौलियै? की हुनका सँ अहाँक नहि पटैत रहए? की हुनका संगे अहाँक झगड़ा रहए? की अहाँ अपन देशक लेल कहियो प्रार्थना नहि कयलहुँ? किएक अहाँ अपन समाजक लेल प्रार्थना नहि कयलहुँ? जहन एहि तरहक बात पिता परमेश्वर अहाँ सँ पूछत, हमरा सँ पूछताह, तहन हमरा सब हुनका की उत्तर देबनि? की कहियो एहि तरहक बात अहाँ सभक मन मे आयल अछि? आ यैह सुसमाचार अहाँक लेल उद्धारक कारण भऽ सकैत अछि जँ अहाँ परमेश्वरक लेल काज कऽ रहलहुँ हेँ। तहन एहिठाम बताओल जा सकैत अछि कि अहाँ तऽ बचि गेलहुँ हेँ, मुदा दोसराक बचेबाक लेल अहाँ अखन धरि प्रार्थना किएक नहि कयलहुँ हेँ? हमर भाय बहिन, यैह काज हमरो सभक करबाक अछि। तहन एक तरहक पुनरुत्थानक विषयमे तऽ हमरा लोकनि देखलहुँ, ओ पुनरुत्थान छल हमर उद्धारकर्ता, अहाँक उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह के, सम्पूर्ण मनुख जातिक उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह के। अर्थात् तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि मुअला के पुनरुत्थान सेहो हेतैक जाहि सँ हुनक काजक अनुसार हुनका संगे न्याय कयल जाइक। तहन आब प्रश्न उठैत अछि कि मुअलाक पुनरुत्थान की अछि? आ जौं मुअलाक पुनरुत्थान नहि अछि तऽ यीशु मसीह सेहो नहि जी उठलाह। एहि बातक एहिठाम साधु पॉल पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 13 पदमे बाजि रहल छथिन। अर्थात् साधु पॉल एहिठाम एहि बातक स्पष्टीकरण दऽ रहल छथि कि हुनका जिनगीमे एहि तरहक अनुभूति भेलनि आ हमरो सभक एहि तरहक अनुभूतिक आवश्यकता थिक कि प्रभु यीशु मसीह मुअलामे सँ जी उठल छलाह जाहिसँ हमरा सभक उद्धार होइक आ एहि द्वारा ई काज पिता परमेश्वर कयलथि। हमरा लोकनि तऽ एहि बातक बुझि गेलहुँ हेँ। आब हमरा विदा दिअ, किएक तँ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सभ हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।